जी हाँ, तऽ आइ जयनगर प्लस 2 हाई स्कूल के मैदान में जेपीएल टूर्नामेंट के फाइनल मुकाबला छल। फाइनल मुकाबला समस्तीपुर आ मुजफ्फरपुर के बीच में छल। एहि टूर्नामेंट में पटना, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, सुपौल, नेपाल, जयनगर, मधुबनी, समस्तीपुर ई सब टीम भाग लेने छल। मुदा एहि सब में से छँटा कऽ फाइनल में समस्तीपुर आ मुजफ्फरपुर आयल छल, जाहिमे कि समस्तीपुर पहिले बैटिंग कऽ कऽ 149 रन बनौलक आ 150 रनके लक्ष्य मुजफ्फरपुरके सामनेमे रखलक। मुजफ्फरपुर आसानीसँ रन बनबैत रहल आ लगभग 4 ओवर पहिले हे जीत लेलक। जीत तऽ आसानीसँ लेलक, मुदा 5 विकेट मुजफ्फरोपुरके गिर गेल छलै। लगातार एकटा खेलाड़ी 4टा छक्का मारलक आ दर्शकके मनोरंजनके लेल नाच गाना बीचमे देख सकै छियै सेहो व्यवस्था कयल गेल छल। हँ, धिया-पुता नवयुवक सब मैच से दिसन कम आ एकरा सब दिसन बेसी ध्यान देने रहे छल। ओना तऽ मुजफ्फरपुर आसानीसँ जीत लेला, पूरा खेल शांतिपूर्वक रहल, लेकिन अंतिम अंतिम में एकटा विवाद जकाँ विषय ई भऽ गेल कि 4 रन लैके बाकी छलै जीतऽके लेल मुजफ्फरपुरके। ओहिमे की भेलै कि जखनके जब 4 रन के मारने छलैए तऽ बुझेलै सबके कि छक्का मारि देलकै आ दर्शकके बुझेलै कि आब ई जीत लेलकै। सब लोग हुलि गेलै बगैर कहले, बगैर घोषणा केने जीतके। आ ओहि चक्करमे की भेलै कि गेंद ग्राउंडसँ बाहर नहि जाकऽ खेलाड़ीके हाथमे जाइवला छलैए आ एगो छौड़ाके धक्कासँ खेलाड़ीके डिस्टर्ब भेलै आ गेंद हाथसँ छुटि कऽ नीचा गिर पड़लै। आब समस्तीपुरके खेलाड़ी ई मानऽके लेल तैयार नहि अइ कि हमरासँ गलती भेल, हमर ई आउट चाही। आ मुजफ्फरपुरके टीम कहि रहल अइ कि हम आउट नहि देब। एहि बीचमे असमंजसमे पड़ि गेल एम्पायरो सब कि एकरा आउट मानल जाय कि not out मानल जाय, की केना कयल जाय। हारि थाकि कऽ लास्टमे फैसला ई केलकै कि एहि बॉलके नहि मानक चाही, ने रने भेलै आ ने जे अइ से आउटे भेलै। आखिर बादमे फेनो के जे मारलक तब फेनो चौका भेलैए, तब जाकऽ असलीवला जीत भेलैए। हँ, तऽ संक्षेपमे अपने सबके पूरा रिपोर्ट बता देली। कमेंट कऽ कऽ बतायब कि केहन लागल आ जँ नीक लागल हैत तऽ शेयर सेहो कऽ देबै।